प्रणाम सब गोटेके। जेनाकि अहाँ सब पिछला ब्लॉगमे देखने छलियै मैथिली विवाह, और विवाहके बाद हमर छलै पहिल बरसाइत। बरसाइतके लेल हम पहुँच गेलहुँ कानपुर, और जाहि दिन हम पहुँचलहुँ ओहि रातिमे छलै हँ गौरी बनऽके, जाहिमे गौरी बनै छथिन और लावा भुजायल जाइ छै, और जे बोगनी होइ छै ओहिमे जे बड़ गाँथल जाइ छै से सब। तऽ एतऽ ई सब भऽ रहल अइ। अहाँ सब देखू, माँ और चाची जी मिलके बना रहल छथि सबकिछु। गौरी बनलाके बाद जे छलै से ई तऽ रातिके क्लिप छलै, और दोसर दिन छलै बरसाइत पूजा। और बरसाइत पूजाके सुबह हम नहा धो कऽ तैयार भऽ गेलहुँ और निकलि गेलहुँ सब केओके सङ्गे बरसाइत पूजाके लेल। तऽ ओतऽ जायल जाइ छै और छोट ननद या देवर जे भी रहै छथिन ओ छत्ता लऽ कऽ जाइ छथिन। तऽ हमर ननद छलथि हँ साथमे और भी लोक सब छलखिन हँ, सब केओ घर आङ्गनके। तऽ ओतऽ हम पहुँच गेलहुँ पूजा करऽ लेल। पासेमे छलै एक पार्कमे, तऽ ओतऽ जाकऽ हम पूजा केलहुँ। और पूजामे जे भी विधि विधान होइ छै आगाँ देखियौ, ओतऽ पूजा भऽ रहल छै। और हम गौरी पूजाके लेल सबकिछु प्रसाद सब ओरियान कऽ रहल छी। ओतऽ माँ देखाबै छलखिन हेँ जे की देबऽके छै, कोन फल सब देबऽके छै, तेना कऽ कऽ। और ओतऽ गौरी पूजा भऽ रहल छै, सब केओ गीत वगैरह सब गाबि रहल छथिन। गौरी पूजा भेलाके बाद जे होइ छै से आमके लऽ कऽ 3 बेर घूमल जाइ छै। तऽ एतऽ हम आमके लऽ कऽ बड़ गाछके 3 बेर त्रिपेक्षण कऽ रहल छी। आओर साथमे हमर माँ छै, जे होइ छै ने कि आब लोकसब छथिन तऽ कनि पकड़ि लै छियै, फेर ध्यान राखै। ओहिके बाद आमके बाद होइ छै धागा बन्हनाइ, यानी धागासँ 3 बेर बान्हल जाइ छै, कियाकि बेरा बेरीके सब किछु रस्म होइ छै। आओर ओहिके बाद आबैए अपना सबमे बियैन होकनाइ, जे कहै छथिन बड़ गाछके बियैन होकल जाइ छै। तऽ बियैन होकलाके बादके रस्म अछि अहाँ अपना सबमे, जेना जिनकर पहिल बरसाइत होइ छनि तऽ गुड्डा गुड्डीके सिन्दूरदान होइ छै। तऽ एतऽ सिन्दूरदान भऽ रहल छै। सिन्दूरदान और पूजा सम्पन्न भेलाके बाद लास्ट काज छै बड़ गाछसँ गला मिलनाइ। तऽ एतऽ हम गला मिल रहल छी और एतऽ किछु फोटो सेहो अछि बड़ गाछ सङ्गे। और ई सब भेलाके बाद हमसब 1-2 टा फोटो लेलहुँ। सबकिछु पूजा पाठ सम्पन्न भेलाके बाद लास्ट काज होइ छै अपना सबमे, जेना उसरगनाइ। कोनो भी चीज करै छियै तऽ मतलब नवेद उसरगल जाइ छै, तहिना एतऽ होइ छै ने, बियैन होइ छै, औकरी वगैरह रहै छै, डाली रहै छै, सारा सामान जे फल फूल सब होइ छै सबकिछुके उसरगल जाइ छै, यानी पूजा अन्त भऽ जाइ छै, मतलब खतम भऽ जाइ छै। पूजा खतम भेलाके बाद हम आबि गेलहुँ घर, और घर आबिकऽ कुलदेवीके प्रणाम कयल जाइ छै। तऽ पतिदेव सेहो आयल छलथि हँ, तऽ साथमे हमसब प्रणाम केलहुँ और एतऽ किछु साथमे फोटो वोटो लेलहुँ। और बादमे हिनका पंखा होकलहुँ, जे कहल जाइ छै बड़ गाछ लगसँ अयलाके बाद, मतलब पतिदेवके होक। सब विध भेलाके बाद लास्टमे बौआके पैर धोबऽके छलै, देवरके पैर धोल जाइ छै, तऽ हम धोलहुँ। और दोसर दिन हमर रिटर्निंग छलै, बौआ छोड़ऽ लए आयल छलथि स्टेशन। और केहन लागल अहाँ सबके ई वीडियो जरूर बतायब। जय मिथिला, जय मैथिली।